नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। एखन जनकपुर उद्योग वाणिज्य संघके बाहर एहिठाम ठाढ़ छी। लोक सबके भीड़ देखल जा रहल छै। कनि कनि पानिओ पड़ि रहल छै, लेकिन एकर बावजूद उत्साहमे कमी नहि छै। भोर 9:15 बजेसँ ओतबे उत्साहके संग मतदाता सब मतदान कऽ रहल अछि। मतदाता सबमे सेहो बहुत उत्साह देखल जा रहल छै। भोरेसँ हमरा सब लग छथि माँ जानकी यातायात व्यवसायी संघके अध्यक्ष मनोज कुमार चौधरी जी। मनोज जी, अहाँ एकटा मतदाता सेहो छियै, कतेक उत्साहित छी खास कऽ मतदानके लऽ कऽ? एकदम सुजीत जी, अभीके आइके जे आसन्न उद्योग वाणिज्य संघके जे चुनाव छै, एहिमे मतदाता और व्यापारी एते उत्साहित छै कि अपन अपन प्रतिनिधिके स्वच्छ छविके, ईमानदार छविके उम्मीदवारके छानैके लेल सब उत्साहित छै। और उत्साहपूर्वक अपनेके देखबै शिव चौकमे, शिव चौकसँ तनिका आगू आके बैरिकेड लगाबैके अवस्था छै, ओतबे अहाँके मतदाता छै आ ओतबे हुनकर अहाँके पहचान करैवला, मतदाताके उत्साहित करैवला ई मतदाता साथी सब जाय और वोट करे से देखल गेलै जी। कथी कहै छै, अहाँ वोट खसाबऽ जा रहल छियै, की सोचि कऽ मतदान करऽ जा रहल छी? मतदान सक्षम और उद्योग वाणिज्य संघके चुनावके नीति बना करके एकटा व्यापारीके हक हित करैवला उम्मीदवारके चयन करू, से हमर सोच छै। मतदानके लऽ कऽ कते उत्साहित छियै? बहुत उत्साहित छी। अच्छा है, व्यापार के लागी सब कोई अच्छा करे, आगे बढ़ावे। अब कथी चाहिए? अपने कथी के व्यवसाय छै अपने के? हम किराना दुकान है। किराना दुकान छै। हाँ। आ की सोच के मतदान कर रहल छियै? सब जीते अच्छा है, सबके लागी अच्छा है। उहे। हमरा सब लग एकटा मतदाता और छथि, व्यवसायी छथि, विशाल चौधरी जी। विशाल चौधरी जी, मतदान के लऽ कऽ अपने कते उत्साहित छी? बहुत उत्साहित छी। व्यापारी सबके नया नेतृत्व होतै, नया उत्साह होतै और जे व्यापारी सबके समस्या सब है ओकर सबके बढ़िया से उससे संबोधित करथिन, यह उम्मीद के साथ बहुत उत्साह के साथ जा रही है। अच्छा, की सोच के मतदान करे जा रहल छी? जे विजन है, जेकरा पास विजन है, व्यापारी के समस्या व्यापारिक तरीका से हल कर सके, वह विजन है। व्यापारी के संस्था है, शुद्ध में कोई राजनीति के बात है नहीं, तो अपना सब व्यापारी के हिसाब से देख के वही हिसाब से वोट। जी, हुनका हम मैडम छै। अपने के शुभ नाम की भेलै? दीपा चौधरी। दीपा चौधरी जी, अहाँ जे छै से की सोच के मतदान करे जा रहल छी? हिंदियो बाजि सकै छी। हाँ। नहीं, व्यापारी के हित में ही। व्यापारी सबके हित में जो ज्यादा निमन अगर होते वही में हमनी के वोट देबै। रामानंद युवा क्लब के अध्यक्ष आशुतोष मिश्र जी छथि। आशुतोष जी, अहाँ की सोच के मतदान करे जा रहल छी? हम सोच के मतदान करै छी कि जीतै वाला कैंडिडेट सब व्यापारी सबके बढ़िया सोचते, व्यापारी के पक्ष में है ना, यही वही हिसाब से मतदान कर रहल छी। 2-3 दिन से तऽ सब नेता सब उतरि गेल छै, सब पार्टी के उतरि गेल छै, एहि सब व्यापार संघ के चुनाव पर कोनो असर पड़तै? एहि सब पर नहिए असर पड़ैके चाही व्यापार संघ के चुनाव से। हालांकि व्यापार संघ के चुनाव में राजनीतिक कर्ता सबके आवश्यकते नहि छै आ जे सब उतरि रहल छै से मूर्खता कऽ रहल छै। अच्छा, अहाँ की सोचि कऽ मतदान करऽ जा रहल छी? हम तऽ एहि दुआरे एहि सोचिके मतदान करऽ जा रहल छी कि व्यापारीके हक हितमे बढ़िआँ उम्मीदवार जीतै आ व्यापारी सबके बढ़िआँ सहयोग होइ, एही कहै। अपनेके शुभ नाम की भेलै? हमर नाम मनमोहन साह भेल। मनमोहन जी, अहाँ की सोचि कऽ मतदान करऽ जा रहल छी? ये व्यापारमे व्यापारीके जे सहयोग करैवला लोक छै, व्यापारीमे जे व्यापारी सबके सहयोग जे करतै ओकरा हम लोग ओही सब हिसाबसँ मतदान करबै, ताहि विचारमे लागल छियै। अच्छा, व्यापारीके बुझाइए जे व्यापार संघ जे छै से काज कऽ रहल छै? अभी तक तऽ तेहन अवस्था नहि बुझाबि रहल अइ, बाजारके अवस्था देखिके नहि बुझा रहल तेहन काज भऽ रहल छै, लेकिन आब हमसब सोचले छी केनाहितो जे व्यापारमे जे व्यापारीके लेल जे सोचै तकरा मतदान करू। जे व्यापारीके लेल जे सोचै छै, एहिमे विश्वास अइ जे व्यापारीके सोचिके करतै? हमसब तऽ विचार केले छी जे हमसब जकरा मतदान करबै से व्यापारीके लेल सोचतै से बात। अच्छा, केकरा सोचि कऽ आयल छियै? आब से सोच ई गोप्य बात छै, ई गोप्य, ई गोप्य नहि करबै, मतदान गोप्य होइ छै। हमरा सब लग दूटा मतदाता छथि। अपनेके शुभ नाम की भेलै? संतोष कुमार सिंह। संतोष जी, अहाँ मतदान करऽ जा रहल छियै, कते उत्साहित छी व्यापार संघके मतदानके लऽ कऽ? एकदम उत्साहित है कि व्यवसाय सब और मौसमो भी है एकदम ठीक है और जे जे छै। अच्छा, केकरा देबऽ जा रहल छियै? ई गोप्य मतदान छै, लेकिन चूँकि किछु उम्मीदवारके जे स्थिति देखल जेतै, सब की कहबै? ठीके है, जे काम करऽ वाला है, हम तऽ व्यापारी सबसे इएह अनुरोध करबै जे काम करऽ वाला है उनका मत दिअ पड़तै। 2-3 दिनसँ नेता सब बहुत एहिके लऽ कऽ व्यापार सबमे इंटरेस्ट देखेलकै यऽ, एहिसँ की छै व्यापारके चुनावके ओ सब कते असर कऽ सकैए? व्यापार तऽ चुनावमे तऽ ओहूमे भीड़े देखै छियै, भीड़ कोनो कम नहि है। मेहनतो सब साथी भाइ जते लागल है सबके मेहनत है। जी, जी। नहीं ऐसे बात नहीं है, तऽ ठीके रहतै। अब जेना जे हेतै, जे कोइ होइ बढ़िआँ प्रतिनिधि चुनाइ, बढ़िआँ काम करे, हमसब तऽ इएह कामना करबै वोट। कतेक मतदानके लऽ कऽ कतेक उत्साहित छी? हम बहुत उत्साहित छी, एतेक उत्साहित छी जे अपनेके ई वर्षा होइतोमे हम अपन मतदान करे लागी एलियै। अच्छा, मतदानके लऽ कऽ एहिबेर खास कऽ की, चूँकि अहाँ रामजानकी युवा कमिटीके अध्यक्षो छियै, आ अहाँके की बुझा रहल अइ जे की स्थिति आबि सकै छै? परिवर्तन चाहै छै है ने एहिठामके व्यापारी सब, जे ओहिमे कोनो शंके न है। आ एहिबेर परिवर्तन होबेटा करतै आ हम अपनो मत परिवर्तनेके पक्षमे देबै। जे व्यापारीके 12 बजे रातिमे भी काम अबै है, हम ओकरे वोट